हे भगवान, मन करे ई सिंदूर के हम पोछि लै छी, सिंदूर कऽ लै छी तऽ फीले नहीं अबैत रहे। बा माई के हम कते बाजी कहै छलियै हम नहीं करबै बियाह, नहीं करबै, तैयो करा देलकै। कथी भेलो गे? नहीं गेलियै कैंपस गए? कथी भेलो? कैला मुंह कते सिंदूर कऽ के जेबै, लोग कथी कहतियै? लोक के तोरा कथी हो लेना देना गे बेटी? हां, बियाह दान भ गेलो। आय कनका ई वाला नहीं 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 मारबो, जते सेनुर रखै तते घर वाला के औरदा बढ़ी, छोरा के नहीं। देखी बेटी, अपना मन से हम बियाह के लिए, लड़का कते चिकन है, कते के सोच विचार ओकर परिवार के बढ़िया। हां देखी, बियाह भेला के बादो में पूरे घर परिवार मान गेले, तो जते पढ़बी तते तोहर सास ससुर पढ़ी। ई वाला खोल दिए कैला गे? तो तू एकरा एना के ओढ़नी ध के एना के झाँपि लेबे त की भ गेलै? देखी त एक साल के विद्यार्थी जकाँ लगै छै। जा कैंपस जा, कैंपस जा। भागमंत छै बेटी, भागमंत छै। आइ काल्हि जकरा टोला में बियाह होइ है, बियाह भेला बेटी के नहीं पढ़ दही ओकर सास ससुर, आ तोही छै भागमंत जे मेहमान के जहिना कहलियै हमर बेटी पढ़तै तहिना कहलकै ठीक है यहाँ पढ़ा, कहलकै ना। बाजि ले, बाजि ले। ओहिना तमसाई की भ गेलै? कैंपस में लोग बूढ़ो बूढ़ तक पढ़ै है, हमरा सबके पढ़बहे वाला नहीं है तऽ हमहूँ सब पढ़ती। की भ गेलै तऽ? अनसा, कॉलेज छोड़ दू? अहूँ ना, अहाँके बुझल नहीं ना हम पढ़ऽ लए जाइ छियै, अहाँ से भेटऽ लए आबै छी। रे हमरा पता है तब, लेकिन हम अहाँके बारे में बहुते गलत छली। अहाँ जे शादी कऽ लेली ना तऽ अहाँके प्रति हम बहुते निगेटिव छली, अहाँके बहुते बुरा भला कहली जे अहाँ धोखा देली हमरा, हमरा छोड़िके दोसर शादी कर लेली। लेकिन शादी भेलाके बावजूदो अहाँ हमर साथ दऽ रहल छी, अहाँ अपन प्यार निभा रहल छी। शादी तऽ भऽ गेली हमर, लेकिन प्यार हम अहीं से करै छी, आत्मा और दिल अहीं लए रही हरदम, अहीं पर हमर ध्यान। अहाँ कहै छली गाड़ी सिखै, गाड़ी सिखबै? पढ़ऽ के बहाना तऽ हमर एकटा बहाना। ये ढिमकी अनसा के भाग कते नीक है, कते नीक नसीब है, बियाह भेला के बादो में ऊ पढ़ै ही नहीं है। पढ़ै तऽ कथी नीक भेलै भागो? ये कतबो पढ़ि लेती ने तऽ ऊ कोनो कलेक्टर नहीं बनि जेती, अपने सब जगह घर में रही पड़तै आ चूल्ही कौला फूकी पड़तै। ये एहन बात नहीं है, ओकर घर वाला ने हमरा सबसे नीक लगै है, बियाह भेला के बादो पढ़ दै है। ये हमरा तो बुझाइया नहीं एकरा चक्कर ही कॉलेज में कोनो छौरा जोरे तब जाइ ही पढ़। ये हे अनसा ओहन नहीं है, ओकर ओहन सोच नहीं है, यहाँ बड नीक है। गेला कनिया है या छिका। हां, यहाँ तोरा घर गेल छलियै ह? ए अखने आइली, एहन चलि एली। कनिका जरूरी काम है की केना? आई काकी, हाँ अनसा के केना बियाह भेलो पर पढ़ जाय दै छियै? से नहीं, ओकरा पढ़ के मन रहै आ ओ छौरी के बियाह करऽ के मन नहीं। कहलकै जे हम 12 क्लास पढ़ि लेब तब बियाह करब, लेकिन लड़का बढ़िया भेटलै तऽ कऽ देलियै। लड़का के गार्जियन सब बड़ बढ़िया, लड़का बड़ बढ़िया, कहलकै अहाँ बेटी के जते पढ़ के होय अहाँ पढ़ाउ, तऽ ओहि दुआरे घर पर खर्चा पानी सब उहे देती। नहीं तो एना पढ़ी नहीं तऽ किनका नहीं नीक लगतै। कैला नहीं नीक लगतै? सबके अपन अपन पसंद होई। हाँ ये काकी हमरा बड पसंद है। हाँ तहूँ कह ना जे हमरा पढ़ के है तऽ तोहर सास ससुर नहीं पढ़ देलक, नहीं पढ़ देलक आ एकरा नसीब ठीक है तऽ कहलकै हमरा कोनो आपत्ति नहीं। ए कथी कर छी बैठ के? चल ना घरे। कैला? चल खाइ ला दिए, भूख लागल है। जाना गोदिया गए अपने से काल हो के खा सकै के हम मन दबा की जाने गेलियै। ये काकी एगो बात कहै छी, यहाँ दिया कथी कहै छली अनसा दिया कैला ओकरा पढ़ दही एहन? जकरा जेहने सोच रहे है कनिया तकरा तेहने व्यवहार भेटै है। वो हमरा बारे में खराब बजतै तऽ हमहूँ तऽ नीक नहीं बजबै। तो चल ना एगो काम छला, चल कहलियै कनिका सूजी हो तऽ घरे। हाँ कनिका दाम। हाँ टाटी वाला कोनो काम तऽ उभाइला नहीं। भूख लागल है बड़ी जोर से लकया ना खाइला। हाँ करही बाई घर ला तऽ हम तोर नौकरे बना लायल छियौ ने। देखी तऽ अनसा के कते नीक बियाह शादी भ गेलै तब ओकर घर वाला पढ़ दे, हमरा पढ़ू के मन तऽ तू नहीं पढ़ दै छी। ए ए केहन बात बाजै छी? एबीसीडी तऽ पढ़ले न आबे हो आ तू जाइ छी पढ़ै ला स्कूल में? नहीं हम तऽ जइबै पढ़ ला कुछो हो। तऽ बाप माता के कहै छी पढ़बै ला, कैला हमरा घर में आबि के कहै छी पढ़ै ला जेबै? टाटी वाला हमर तऽ किस्मत फूटल छै से तोरा से बियाह करा देलकै। ला खाइला ला पढ़ा जइबै जवान लके आ ना। हम डाले आबै छी कल पर से हाथ होके सर लेट हो गेलै। ए सुनू त। हां यहाँ पढ़ा जाय छी कि डिस्को में जाय छी? केला भौजी? कैला सब दिना जेते हीरो बन के जाय छी बन ठन के कैला? भौजी बात नहीं बुझै छियै, आब स्कूल में नहीं पढ़ै छी कॉलेज में पढ़ै छी, लेकिन स्टाइल में रह पड़ी त स्टाइल में रहै छी। देखियौ त अहाँ के भैया कते दुख काट के विदेश में रहै है, अपना सबके ल the के कथी है एकटा घर है। हे बौआ बड आस लगा के यहाँ के भैया अहाँ के पढ़बै हब, हम सब कहलिए नीक जकाँ अहाँ पढ़ि लेतियै त कुछो करबो करतियै। देखियौ पढ़ि रहल छी बुझली ना, अहाँ निगेटिव नहीं सोचू, नहीं तो अब अभी तो पढ़ाई लिखाई छोड़वा दू आ काम में लगवा दू ना हमरा। सेहो में कहाँ सकब, यहाँ बेसी फुटानी नहीं करू, जाओ पढ़ाई पर ध्यान दियो। कते बजने छी, जाओ ये जाओ ये एकरती तो घर के ध्याने नहीं। एकटा बात कहूं बैसू न पहले। आजकल हमर भौजी ना बेसी टॉर्चर दिए लगलै। कथी कहिए? कहीं पढ़ाई पर नहीं ध्यान दै छी, बेसी डील डाल में रहै छी, मतलब हम कपड़ा लता लगाबै छी ना तो ओकरा जरनी पड़ी। तो ओते खोजबेद करे के ओकरा जरूरी कोन छलै? हमरा केकरो बात बुरा नहीं लगे त अहाँ के प्यार रही हमेशा ना, अहाँ के सामने में हमेशा अहीं के रुचि याद करी। एकटा बात बात बुझल अहाँ के? कहू। पढ़ाई तो एकटा बहाना है, हम त अहाँ से भेट के लागे अभी छी, अहाँ के बुझल है ना? हां बुझल। तो दुआरे हम कहली कि हम नैहरे में रह के पढ़बै, अहाँ से भेटबै ओ बहाना से। प्यार के पढ़ाई ओना तो अभी तो अहाँ के कुछो नहीं, हमरा पता है आप पढ़ो लिख के कुछो करब। उहे तो कथी कह लेबै पढ़ लिख के? अहाँ कहै छलियै बाइक सीखब, बाइक सीखब? हां। सच? चलू आइ अहाँ के हम बाइक सिखाबै छी, उठू देखियौ बैसू बैसू गाड़ी बैसू ना। आराम से आराम से, हाँ स्टार्ट कर, ई ई ई ई स्टार्ट कर। हमरा डर लगियो, हमरा डर हो, डर लगियो। हां मम्मी करू ने स्टार्ट। ए भगवान अहाँ उतरू पहले, हम स्टार्ट करै छी। आइ अहाँ के गाड़ी हम सिखा के छोड़ब। केना ठेलू त गे भाई गे, नहीं चलू ना। कहाँ होई है? प्रॉब्लम भ गेलै। कथी भेलै देखियौ ने। बुरा नहीं मन अपना ठेलू ने। चलू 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 चलू। कहाँ होई? आउ जमाई गई, निकलू नहीं आई। कथी भ गेलै? चोट लागि गेल? चोट लागि गेल? एहिमे लगली आई एक। हे भगवान छोड़ दिउ न तक। एकटा बात कहूं? कहू न। हमरा बुझाइ तेल खत्म भ गेलै। तेल खत्म भ गेलै बाद में अब केना होतै? कथी करबै आब? अहाँ टेंशन नहीं लो, अपना साथी के फोन करै छी। करियौ न त जल्दी। कथी फोन लगबै छी बेर बेर? फोन करै छी न। अहाँ के साफे दिमाग नहीं, एतबो दिमाग नहीं अहाँ के कि जाने गेली जब साथ में लड़की ल के घूमै छी त गाड़ी में तेल नहीं रहते। आई नहीं चेक करिए आगा से कह चाहि ने हम the देतनी पैसा। भ गेल कैला झगड़ा कर, छोट छोट बात लगी लोग देखते चोरी में त कथी सोचते? आई बेसी नहीं बजै छी, हमारे घर वाला नहीं छी बुझली ना। कथी कथी बजली फेर से बजियौ त? कथी तोर घर वाला नहीं छियो हम। घर वाला नहीं छियै तोरा खातिर हम अब नहीं ससुरा छोड़ के अइला पढ़ाई के नाटक के तोरा सब भेटा खातिर एते चीज करै छी आ तू हमर घर वाला नहीं छी। बेसी नहीं दिमाग खराब कर बुझले ना। तू हमर दिमाग खराब कर। चुप रे। चुप लेकिन नहीं। हेलो गोलगप्पा अरे देखे ना हम अनसानी घुमायल छलिए आ तेले खत्म हो गेल गाड़ी में के जाना भाई। देख भाई तू गाड़ी पर से तोर बात जाइ छौ लेकिन यहाँ तो बहुते मुसीबत में छियो आ केना लगे जब अनसा के हम ले लिए।